स्वागत है अहाँ सबके हमर ई नया ब्लॉगमे। तऽ देखबै छी ई हमर रंजना बैसल छथि अखन और रंजनाके प्लान अहाँ नहियो कहबै ने तैयो हमरा लोक चिन्है छै, बुझलियै, अहाँ से ज्यादा। तऽ रंजनाके प्लान छनि माछ खाइके। तऽ किछु दिन बाद दुर्गा पूजा आबैवला छै, दुर्गा पूजामे तऽ माछ की अहाँके मोन नहि यऽ माछ खाइके? हमरो इच्छा यऽ। तऽ जेना कहि तऽ रहल छियै नहि जेना हमरे टा इच्छा भऽ रहल यऽ। नहि तऽ हमरा तऽ रंजना जेना के चिकनो मटनो इहो, लेकिन आइ अपना सब खा रहल छियै ने। कि अहाँके इच्छा नहि छलै? हँ, मतलब किछु अहाँके नॉन मटन खाइके? किछु नॉनवेजे खाइतियै, लेकिन माछ आइ बना लै छियै, काल्हि बना लेबै किछु आओर। अच्छा। तऽ आइ लेकिन बनि रहल छै अहाँके, बहुत दिनका बाद आइ बनतै माछ। तऽ रंजना कहलखिन जे आइ माछे आनि लिअ। मटन हमसब खेनैये छलियै, ओहिके बाद चिकेनो 2-3 दिन खेने छलियै हँ ई सावनके बाद। आओर ताहिके बाद तऽ रंजना चलि गेलखिन अपन मम्मी एहिठाम, तऽ 2-3 दिन पहिले अयबे केलथि हँ। तऽ आब आइ बनतै माछ, तऽ हम जा रहल छी मगर माछ अनै ज्यादा लए। दिन हम रहबो नहि केलियै। मम्मी कहै छलै जितिया तक रहि जो, अगर एलहुँ हँ तऽ। ओना तऽ अबिते नहि छै, एक साल पर एलहुँ हँ, एते लगमे रहै छै तैयो एक साल पर एलै हँ, जितिया तक रहि जो। मगर हम ई सोचलियै जे अगर जितिया तक रहबै तऽ ऋषुके 15-16 दिन भऽ जेतै मैक्सिमम, मानिके चलू 15-16 दिन तऽ भइए जेतै, 20 दिन भऽ सकै छलैए। तऽ हम ई सोचै छलियै ऋषुके एखन स्टार्टिंग छै ट्यूशन लगेबैके लिए, जेहो कनि मनि सिखलकैए ओहो फेर बिसरि जेतै। ताहि दुआरे फेर हम 9-10 दिनमे आयल, मतलब आबि तऽ गेलहुँ हम 8-9 दिनमे, मगर फेर तैयो ऋषुके 10 दिन लगभगमे भइए गेलै छुट्टी, किएकि फेर ओ अयलाके बाद पता नहि ओकर तबियत ओतऽ नहि एहिबेर भेलै तबियत खराब, एतऽ आबि कऽ एहिबेर तऽ हमरो भऽ गेल तबियत खराब। तऽ मोनमे सोचलहुँ जे एहिबेर ऋषुके नहि हमरा भऽ गेल। तऽ ओकर रातिमे ऋषुके एते जोरसँ फीवर, से अहाँ सब ब्लॉगमे देखनैहे हेबै, बहुत मतलब एते तबियत खराब भऽ गेलै, अहाँ सबके हम बता नहि सकै छी केहन तबियत भेल छलै खराब। तऽ खैर जे छै, भगवानके कृपासँ, अहाँ सबके आशीर्वादसँ हम बिल्कुल एखन ठीक छी आओर हमर ऋषुओ एखन ठीक छलै। मगर एखन 1-2 दिनसँ ने एकरा एकरा एते पता नहि, हमरा लगैए कि कखनो कालके, पता अछि अहाँके, ओकरा दाँत तऽ नहि होइ छै, ओ चौ जकरा कहै छै अन्दरमे? अखन थोड़े पता नहि, लेटरिन बेसी भऽ रहल छै। मतलब 9-10 बेर हमरा लगे, गिने तऽ नहि छियै मगर दबाइ आनि कऽ पाँच देलियै हँ, छओ लेकिन सात तैयो बेर कंट्रोल अखन भेलै ने। कंट्रोल नहि भेलैए। तऽ मगर काल्हि देखै देखै छियै, छियै, नहि हेतै तऽ आइ देख डॉक्टरसँ लै छियै, देखा नहि हेतै देबै। तऽ काल्हिखना डॉक्टरसँ देखा देबै। तऽ दबाइ सब तऽ देलियै हँ। तऽ खैर चलू, आब हम जा रहल छी, बगलेमे मार्केट छै, तऽ मार्केटमे अहाँके रोहु माछ जिन्दावला भेट जाइ छै। आओर तऽ जा रहल छी, तऽ 5-7 मिनटमे आबि जेबै, फेर रंजना बनेथिन हमर माछ, माछ तऽ से अहाँ सबके देखायब। तऽ चलू, हम जा रहल छी आर ई मार्केट। पूरा वीडियो हैत मैथिलीए मे। हँ, अगर ई अहाँ वीडियो सबके मैथिली मे हमरा सबके वीडियो हँ, कियाकि पसंद हमरा हैत तऽ सब हम सब मैथिलीए मे बनायब अहाँ हँ, सबके कियाकि लेल। हमरा सब हिन्दीमे बनबै छियै आओर आब सोचलियै कि हमरा सब मतलब आइ बना रहल छी मैथिलीमे, प्रॉपर मैथिलीएमे अजुका ब्लॉग तऽ हेतै। अगर अहाँ सबके पसंद आयत मैथिलीए मे तऽ हमसब मैथिलीए मे हँ, बनायब। तऽ अगर अहाँ अगर अहाँ सब सब एहि कमेंट वीडियोके करब प्यार आशीर्वाद देबै तऽ हमरा सब की भेल बेटा ऋषु, तऽ हमरा सब एकरा ऋषु जहन मैथिलीएमे राधा रानी बनेबै। बनल रहै तहन। हँ, ऋषु बाबू हमर बनल छलै हँ राधा रानी से फोटो निकाल। क्या हुआ ऋषु? देखियौ, इहो इहो आबि गेलै, दोसर रूममे छलै हँ, आब आबि गेलै एतऽ। तऽ चलू, हम जा रहल छी मार्केट, मार्केटसँ अनै छी रोहु माछ। कुछ नहि बेटा। तो हम आबि गेलहुँ अहाँके माछ लऽ कऽ, देख सकै छियै माछ एतऽ राखि देलियै हन साइडमे। आब रंजना तैयारी करथिन माछ बनबैके, तऽ जहन तराए लगतै या फेर जेना रंजना बनेथिन तऽ से अहाँ सबके देखायब कि केना बना रहल छथिन। बिल्कुल अपना सबके गाम घरमे जेना बनबै छियै तहिना बनेथिन। तऽ चलू, आगाँ जे भी हेतै से अहाँ सबके ब्लॉगमे देखायब। की बेटा? एतऽ माछ धुआके फ्राइ भऽ रहल अछि, तऽ आब हम चलू माछके मसाला रेडी कऽ लै छी। एतऽ फ्राइ भऽ रहल अछि किछु, आओर किछु एतऽ अछि, आओर माछके जे मसाला प्याज लहसुन अदरक जे भी होइ छै से हम रेडी कऽ लै छी, कियाकि ओहोमे फेर टाइम लगै छै। तऽ ऋषु बाबू देखियौ अन्धेरामे बालकनीमे की करै छै। की करै छी अहाँ? तऽ बाहरके लाइट ऑफ नहि छै, ताहि दुआरे अन्धेरा लगैए। आ पतिदेव जे छथिन से कनि वीडियो बनेलथि आओर चलि गेलथि बाहर घुमय लए। बाँकी हम कंटिन्यू कऽ रहल छी। चलू, प्याज सब जे छै ओ काटि लै छी। माछ बननाइ भऽ गेल छै शुरू। तऽ एतऽ देख रहल छियै, जे भी अनने छलियै तरा गेल छै। एतऽ मूड़ी तरा रहल छै आओर इम्हर मसाला सब सेहो बनि कऽ तैयार छै, टमाटर सरसो ई सब जते भी मसाला छै ओहो बनि कऽ तैयार छै। आब जेना ई तरल भऽ जेतै तऽ रंजना फेर मसाला सब डालि कऽ बनेथिन। तऽ देखै छियै रंजना तऽ तरल भऽ गेलै। आब मसाला सब पड़लै, की सब देलियै रंजना? तेल तऽ छलैए, मतलब फेर आओर डललियै हम ओहिमे तेल। हँ। तेजपत्ता, जीरा आओर की कहै छै, तकर बाद लहसुन अदरक मिर्चीके पेस्ट आओर प्याज, तकर बाद जते मसाला होइए, मतलब नमक, हल्दी, धनिया, मिर्ची पाउडर, कश्मीरी लाल मिर्च एखन नहि देलियै, देबै कलरके लेल। अच्छा। आओर देख रहल छी अहाँ, एखन डलबे केलियै टमाटर, मने भुजि रहल छै। एखन तऽ शुरुए केलियै, एखन एकरा बहुत भुजबै। अच्छा, एकरा भुजबै एखन अहाँ। सरसो छियै तऽ सरसो देबै। सरसो राखल यऽ तऽ मसाला भुजलाके बाद कनि देर 2-3 मिनट भुजबै, तकर बाद एहिमे ग्रेवीके लेल रस दऽ देबै। और मछली तऽ हमर फ्राइ भए चुकल छै, तऽ अहाँ सब देखे लेलियै। हँ, तऽ कतेक टाइम लगतै तैयो आब? 15-20 मिनट कि ओहिसँ बेसी? नहि, 15-20 मिनट बहुत भेलै। तऽ 15-20 मिनटमे माछ बनि कऽ भऽ जायत तैयार, आओर ताहिके बाद भात बनेबै ओहिके बाद। हँ, ओहि साइड। अच्छा, तहन पहिले पोछबै तहन भात बनेबै, सएह ने? देखियौ, कियाकि अहू सब साइडमे पड़ि गेल छै, ताहि दुआरे हम ओवला कूकर जे छै ने मछा नहि केने छै। बड़का कूकर मछा छै, ओ कूकर मछा नहि छै। अपना सबमे मिथिलाञ्चलमे पाबनि कते होइए, ताहि दुआरे सोचै छियै मछा नहि करी। ताहि दुआरे ओ वला मछा नहि छै, ताहि दुआरे ओकरा अलगे कऽ के रखने छियै। तऽ बनि जेतै, अगर बेसी टाइम भऽ जेतै तऽ एहि साइड चढ़ा देबै एते दूर पोछि कऽ, आ नहि अगर रहतै टाइम। चलू तऽ बनि जायत तहन अहाँ सबके देखायब कि केहन बनलै हँ। देख रहल छियै पूरा तैयारी, मतलब आब 15-20 मिनट बाँकी छै बनैमे। टमाटर मेही मेही हम कऽ देने रहियै, बिल्कुल बारीक बारीक। अच्छा। तऽ देख लियौ अखन पूरा टमाटर, मतलब आओर मसाला केहन अखन बनि रहल छै। चनौटा से एकरा हम बिल्कुल अथी कऽ दै छियै। मसाला एहन बनि रहल यऽ। आ माछ यऽ एम्हर, सरसो से राखल छै, पीसल छै। चलू, जहन बनि जेतै तऽ अहाँ सबके देखायब। अच्छा, मेहनत तऽ छै। लगभगमे माछ बनि कऽ तैयार यऽ, बस 2-3 मिनटमे बनि जेतै। उबलि रहल छै, बरकि रहल छै, देख रहल छियै। तहन फिलहाल देखैमे तऽ बहुत बढ़िआँ लागि रहल यऽ। आब खायब तखने बतायब जे केहन बनलै हँ। ओना रङ्ग रूपसँ तऽ माछके लागि रहल छै कि बढ़िआँ बनलै हँ। तऽ चलू, एक बेर खायब तऽ हम बतायब अहाँ सबके कि केहन बनलै हँ। रंजनाके देखै छियै तऽ रंजना लगातार काज कऽ कऽ आरामसँ रील बना रहल यऽ। आओर ऋषु बाबू देखियौ, आइ डाइपर, बड़ दिनका बाद ऋषु बाबू हमर डाइपर पहिरलक है ने ऋषु बाबू? हँ, तऽ कनि लेटरिन बेसी भऽ गेलै ऋषु बाबूके आइ तऽ काल्हिएसँ, तऽ ताहि दुआरे डाइपर। हँ, लेकिन डाइपरमे केलकै हँ नहि, पहिरा दै छियै, किएकि ओछाइन तोछाइन पर कऽ देतै, बच्चे छै। हँ, एक बेर कऽ देने छलै। हमर खेनाइ भऽ गेल आओर माछ बहुत बढ़िआँ, माछ बहुत जबरदस्त बनल छलै। अहूँ खेबै तऽ जरूर कहबै बहुत बढ़िआँ। तऽ रंजना, माछ बहुत बढ़िआँ बहुत सुन्दर, बड़ सुन्दर, बड़ सुन्दर। हम हिनका कहलियै एक और खुआ, सच में बहुत टेस्टी छलै। हँ, तऽ हिनको हम एक कर खुएने छलियै। हम खुआ के खेबै। आओर ऋषु जे छै से अखन खिचड़ि खा रहल यऽ, कियाकि एकर तबियत ओते ढङ्गसँ अखन ठीक छै नहि। तऽ दिने मे हम बनेने रहियै खिचड़ी, तऽ ऋषु बाबू लए राखि देने रहियै। हँ। एखन नहि हम बनेलहुँ खिचड़ी। तऽ दिनेमे बने छलै, दिनोमे खिचड़ी खेने छलै ऋषु। ऋषुके पेटके लेल ठीक रहतै खिचड़ी, आओर अखनो वएह छलै हँ तऽ वएह खुराक नहि छै जे ई खा सकै छै। एकरा लए कते हम बनेलियै, दिने वाला राखि देने रहियै। चलू, बहुत बढ़िआँ बनि गेलै। आओर इम्हर अखन सीरियल सब चलि रहल छै। ऋषुके अपन रंजना खुआ रहल छथिन आओर हम खा लेलहुँ। तऽ बहुत दिन के बाद अहाँ खेलियै, तेना केहन लागल? बड़ नीक ने? सच्चेमे बहुत जबरदस्त, बहुत बढ़िआँ। तऽ ओनाहियो जे छै से रंजना अहाँके बढ़िआँ खाना ठीक ठाक बढ़िआँ बनबै छथि, खास कए कऽ माछो बहुत बढ़िआँ बनल छलै। तऽ चलू, लगभगमे खेनाइ अहाँ ठीक बनबै छी। सामीटा नहि, जे खाइए से सब कहैए कि नहि, खाना ठीक बनबै छी। तऽ आब चलू, खाना पीना भए गेलै, तऽ रंजनाके खेनाइ बाँकी छै। तऽ ऋषुके जखने खेनाइ भऽ जेतै खायल, तखने रंजना लऽ कऽ बैसता। तऽ चलू, अहाँ सबके अगर ई वीडियो हमर सबके दुनू आदमीके सङ्गे मैथिलीमे पहिलुक बुझियौ तऽ ब्लॉग छै, नहि यऽ? हँ, प्रॉपर मैथिलीमे। कखनो काल बाजिए दै छियै वीडियोमे। हँ, लेकिन जे ई वाला प्रॉपर बिल्कुल मैथिलीएमे अछि। तऽ अहाँ सबके अगर नीक लागै मैथिलीमे, हमरा सबके कमेंट जरूर करब, जे सब हमरा सबसे वीडियो से इंटरेस्टेड छी जे मैथिली भाषासँ इंटरेस्टेड छी हमरा सबसँ नीक लगैए अहाँ सबके हिन्दीसँ तऽ अहाँसब कमेंट जरूर करब तऽ हमसब अहाँ सब लेल मैथिलिएके वीडियो जे छै ओहने बनायब। हँ, तऽ वीडियो हेतै। बाँकी हमरा सब बिल्कुल बढ़िआँ जे घरमे जे जते भी चीज भऽ रहल छै, जे हमरा सबके घरमे होइ छै, जे अहाँ सबके देखबै छी, तऽ मैथिलीएमे हमसब ब्लॉगिंग करब। अहाँ सबके अगर पसन्द हैत तऽ, नहि पसन्द हैत तऽ सेहो कहब जे नहि, हमरा सबके नहि पसन्द यऽ, हमरा सबके हिन्दीमे देखबाक यऽ, तऽ तहू लेल कमेंट करब। आ बाँकी जे लोग हमरा सबके सब्सक्राइब नहि केने तऽ सब्सक्राइब कऽ लेब। यूट्यूब पर सब्सक्राइब कऽ लेबै। अच्छा, बाय। आओर फेसबुक पर अहाँके पेज जे बनल छै हमर सबके रंजना राजन 02, ओकरा अहाँ सब लाइक कऽ देबै, संगे फॉलो कऽ लेब। इंस्टो पर। हँ, इंस्टो पर रंजना राजन छै 02 बनल, आओर यूट्यूब पर रंजना राजन छै, तऽ अहाँ सब फॉलो कऽ लेबै, सब्सक्राइब कऽ लेबै चैनल। हमरा सबके सपोर्ट करू। हँ, आब चलू, आब अहाँ सबसँ मिलब हमरा सब अगिला ब्लॉगमे। अहाँ सब बढ़िआँ रिस्पॉन्स दियौ एहि वीडियोके। चलू, तऽ मिलै छी अहाँ सबसँ आब अगिला ब्लॉगमे।